नमस्कार, प्रणाम। हम छी बिट्टू मिश्रा, आबि गेल छी अहाँ सबके बीच फेरसँ एकटा गप लऽ कऽ। एकटा पिता जतेक निश्चिन्त भऽ कऽ एकटा बेटाके नौकरी लगला पर आश्रित भऽ कऽ घर बैस जाइ छथिन, ओतबे निश्चिन्त ओ अपना बेटीके नौकरी लगला पर आ ओ बेटी पर आश्रित भऽ कऽ घर नहि बैस सकै छथिन। यानी स्पष्ट रूपसँ कहि लिअ तऽ समाजके एकटा बड़का विडम्बना छै जे जा एक तरफ बेटा बेटीके समानताके बात कयल जा रहल अछि, एक तरफ बेटाके पढ़ाबऽके आओर बेटीके पढ़ाबऽके बीचके जे फासला छै, ओ खतम भऽ रहल छै। यानी कि बेटाके बराबरमे बेटी सेहो आगू बढ़ि रहल छै। दुनूके पढ़ाइ लिखाइ पर ओतबे ध्यान दऽ रहल छै समाज कही या फिर परिवार कही। ओ जे असलियत छै, जे फर्क छै, जे एकटा असमानता छै, ओ तब नजर अबै छै जब हमसब देखै छियै जे बेटीके जे नौकरी लगै छै तऽ पिताके खुशी जरूर होइ छै, मोनमे एकटा उमङ्ग रहै छै, बड्ड खुश होइ छथिन, सबके बतबै छथिन, "हमरा बेटीके नौकरी लागल हँ।" लेकिन ओ आश्रित नहि भऽ सकै छथिन ओहि बेटीपर। आओर ओहि जगहपर अगर बेटाके नौकरी लागि जाय तऽ खुशी ओतबी रहै छै, लेकिन आश्रित भेनाइ, यानी घरपर बैसनाइ, अगर केओ मजदूरी कऽ रहल अइ, केओ कोनो काज कऽ रहल अइ, अवस्था भऽ गेलै, तऽ ओ आश्रित भऽ जाइ छथिन कि चलू ठीक छै, हमर बेटा कमाइ लागल, हम आब आरामसँ खा सकै छी बैस कऽ, आओर एकटा निश्चिन्त भऽ जाइ छै इंसान। हालाँकि एकटा इहो मुद्दा छै कि बेटी कतेक दिन कमा कऽ खुएतै माता पिताके? फेर विवाह कऽ कऽ ओ दोसर घर चलि जाइ छथिन। लेकिन जब तक बेटी माता पिताके घर पर छथिन, तब तक भी ई समाज जे छै हमर, ओ एकटा पिताके निश्चिन्त भऽ कऽ नहि जीबऽ दै छै। अगर ओ पिता चाहबो करय कि हम घर बैस जाइ छी, हमर बच्चा कमाइ लागल, हमर मेहनतके फल भेटल, हम अपना बच्चाके पढ़ौली, हमर बच्चा आगू बढ़ि गेल, नौकरी पा लेलक, तऽ समाजमे जे एकटा चीज छै जे लोग जे एकटा ताना मारऽ लगै छै ने कि अरे देखी ने, केहन छै, केहन बाप छै, बेटीके कमाइ खाइ छै। लोग ई नहि देखै छै कि जते मेहनत बेटा पर छै, ओतबी मेहनत बेटीके पढ़बऽमे ओ केलखिन हँ, ओतबी लाड़ प्यारसँ, ओतबे नीकसँ ओ बेटीके परवरिश केलखिन हँ। जखन आइ हुनकर बेटीके नौकरी लगलै तऽ ओ बेटा, ओ पिता घर पर निश्चिन्तसँ बैस कऽ खा नहि सकैए। ओ तैयो मजबूर रहै छथिन अपन जे हुनका कमैनी धमैनी करऽके रहै छै, ओहि चीजपर। कुल मिलाकऽ हमरा ई मैसेज देबऽके छलै एहि वीडियोके माध्यमसँ जे अगर बेटा बेटीके बराबरीके बात कऽ रहल छी, अगर ई समाज लड़का लड़कीके शिक्षाके बराबरीके बात कऽ रहल छै, अगर सम्पूर्ण रूपसँ लड़का आओर लड़कीके बराबरीके बात कयल जा रहल अछि समाजमे, बेटीके कमाइपर ओतबी अधिकार छै पिताके जतेक बेटाके कमाइपर पिताके अधिकार छै। आओर समाजके जे ई ताना बाना छै, जे एकटा आलोचना छै, ई बन्द होबाक चाही। जे एकटा बेटीके कमाइके नीच नजरसँ लोक कि अरे, बेटीके कमाइ खा रहल छै, एना कऽ जे देखै छथिन, ओ चीज खतम होइके चाही समाजसँ। किया तऽ हमसब समान, एकटा समानतासँ आगू बढ़ि रहल छै, ओ बेटा छै चाहे बेटी छै। कमेंटमे ई जरूर बताउ जे केकर गलती छै, कमी कतऽ छै जे ई समाजसँ ई आलोचना निकलि कऽ अबै छै। बात ई जरूर हमहूँ मानब जे 100% एहन तरहक बात नहि छै, लेकिन तैयो अगर 80% ई बात समाजमे छै तऽ गलत छै। किया तऽ समाजमे हम समानताके बात कऽ रहल छी, हम एक बराबरके बात कऽ रहल छी, एकदम बराबरीके बात कऽ रहल छी, चाहे ओ पढ़ाइ लिखाइ होय, पालन पोषण होय, हर चीजसँ हम बराबरीके बात कऽ रहल छी। हमरा ई वीडियोके माध्यमसँ इएह सन्देश देबऽके छलए आओर इएह चीज अहाँ सबसँ पूछहोके छलए जे कि समाजमे अहाँ सब ई अपना आसपास जे ई चीज अहाँ सब महसूस कभियो केने छियै या अहाँ कऽ रहल छी, तऽ अहाँ जरूर बतायब। आओर फेरसँ हम अहाँ सबके बीच उपस्थित होयब कोनो एकटा नया समाजक गप लऽ कऽ। तब तकके लेल धन्यवाद।